श्रोता मित्र, बहुत बहुत धन्यवाद। हम एहि आशा में छी कि अहाँ परमेश्वर के पवित्र, सामर्थी, दयालु और अनुग्रहकारी वचन के सुनबाक लेल तैयार छी। अहाँके मन तैयार है, हम एहि बातक लेल प्रभु के धन्यवाद दैत छियनि। तैयारी में जे रहैत छथि परमेश्वर हुनका बड पसंद करैत छनि। अहूँके परमेश्वर बड पसंद कऽ रहल छथि। आजुक दिन हमरा लोकनि देख रहल छी विशुद्ध विश्वासक एकटा हिस्सा, ई भाग 2 थिक। हमरा लोकनि भाग 1 के दोसर दिन देखब। एहिमे हमरा लोकनि देख रहल छी कि परमेश्वर अहाँके एहि तरह परिशुद्ध करऽ चाहैत छथि जाहिमे परमेश्वरके विहंगमता अहाँके जिंदगीमे झलकिक। अब हम कने अहाँके बताबऽ चाहैत छी कि परिशुद्धता केकरा कहल जाइत अछि। हमरा लोकनि शुद्ध शुद्ध शब्द सब दिन सुनैत रहैत छी कि शुद्ध घी खाउ, शुद्ध दूध खाउ, शुद्ध सब किछु करू, मुदा परिशुद्धता की थिक, तकर वस्तुतः अर्थ की होइत अछि? आत्मिक रूपेँ परिशुद्धता ओकरे कहल जाइत अछि जाहि वचनके अहाँ पढ़ि रहलहुँ हेँ, जाहि वचनके अहाँ मान रहलहुँ हेँ, ओ दोनो बात परमेश्वरक दिससँ मान्य होइक, ओकरे कहल जाइत अछि परिशुद्धता। अब अहाँ बुझि गेल होबै कि परिशुद्धता केकरा कहल जाइत अछि। एक बेर आर हम दोहरिया दै छी। परिशुद्धताक अर्थ भेल परमेश्वरक वचन जकरा अहाँ मानि रहल छी, परमेश्वरक आज्ञा जकरा अनुसार अहाँ चलि रहल छी, ई दुनू बात जँ परमेश्वरक दिससँ ठहरावल गेल अछि, हुनका दिससँ बतावल गेल अछि कि ठीक अइ, तकरे परिशुद्धता कहल जाइत अछि। अन्यथा मनुख अपन ज्ञानक अनुसार जँ कोनो बातक परिशुद्ध ठहरा दैत छथि, ई संभव नहि थिक कि परिशुद्धता एहिमे आगाँ जा सकैछ। श्रोता भाई बहिन, हम जानैत छी कि अहाँ परिशुद्धता के दिस बढ़ि रहलहुँ हैं। ई कथा के कथनांक और एहि कथा के कथ्यांश यह थिक कि परमेश्वर ई चाहैत छथि कि अहाँ अपन विश्वास में, अहाँ अपन विश्वासक डोरा में जे परमेश्वरक संगे बान्हल गेल छी तकरा में कमजोर नहि भऽ जाउ। ई थिक परिशुद्धता के ऊपर चलनाइ आ तकरा लऽ कऽ आगाँ बढ़नाइ। एहिठाम प्रेरित पतरस एहि बातक अपन विश्वासी के समझा रहल छथि, बता रहल छथि कि हमरा सब कोना के परिशुद्ध भऽ कऽ परमेश्वरक जिंदगी अपना जिंदगी में जी पाबी, अर्थात कोना के मसीह यीशुक जिंदगी अहाँके जिंदगी में आबे आर कोना के अहाँ मसीह जकाँ अपन चाल चलन बना कऽ चलू, जाहिसँ जे केओ अहाँके देखैत आ कहैत कि हाँ पहिलुका जिंदगी हिनकर नीक नहि छलनि, अखनक जिंदगी हिनक बहुत नीक भऽ गेल छनि। एहि नीक बातक बुझबाक लेल, एहि नीक बातक समझबाक लेल, एहि परिशुद्धतामे मनुख जाति अपन जिंदगी के सर्वांगीण अभिभूतक कारणे एहि बातक देख रहल छथि। श्रोता कने ध्यान दियौ, एहिठाम परिशुद्ध शब्दके व्याख्यान भऽ रहल अछि। परिशुद्धता अब दोसर हिसाबसँ हमरा लोकनि देखब, जे परमेश्वरक पवित्रता थिक वह थिक परिशुद्धता। जाहि बातक परमेश्वर पवित्र ठहरौने छथि वह थिक परिशुद्धता, आ जाहि बातक परमेश्वर परिशुद्ध अर्थात शुद्ध नहि ठहरौने छथि से परिशुद्ध नहि भेल। श्रोता अब तऽ अहाँ बुझि गेल होबै कि परिशुद्धता की थिक। यह थिक परिशुद्ध कयल गेल विश्वास। विश्वासक एहि कढ़ीमे हमरा लोकनि ओकर भिन्न भिन्न भागक देख रहल छी, आगुओ देखब। आजुक भागमे हमरा लोकनि देख रहल छी कि परिशुद्ध विश्वास मसीह यीशु अपन जिंदगीसँ साबित कयलथि। जे किछु आज्ञा परमेश्वर पिता हुनका देने छलनि ओहि आज्ञाके ओ करैत गेलाह। ओ एकठाम बाजि रहल छथि कि हमरा ओ कहने छलखिन कि पिताके काम दिने दिन कऽ देबाक अछि, रातिके नहि, दिने दिन हुनक सबटा काज कऽ देबाक अछि। जहन रात भऽ जेतैक तहन किछु नहि कऽ पायब। एकर मतलब इएह भेलै, दिन दिन के अर्थ इएह भेलै कि जतेक काल परमेश्वर अहाँके ठहरौने छथि ओ परिशुद्ध काल अछि, आ जाहि कालक परमेश्वर अहाँके लेल नहि ठहरौने छथि से परिशुद्ध काल नहि भेल। एहि बातक पतरस बहुत ध्यान दऽ कऽ देखा रहल छथि, ध्यान दऽ कऽ समझा रहल छथि आ ध्यान दऽ कऽ बता रहल छथि। श्रोता हम जानैत छी कि सब केओ अपन परिशुद्धताके दिस बढ़ि रहल छथि। सबके ई आशा छनि कि हम परिशुद्ध भऽ कऽ अपन जिंदगीके जियब, आ बहुत लोग एहि भ्रममे रहैत छथि कि हम परिशुद्ध भऽ गेल छी, मुदा एहि बातक परीक्षण केनाइ बहुत जरूरी अछि कि वस्तुतः अहाँ परिशुद्ध जिंदगी जी रहल छी कि नहि। कालांतरमे जे भाग परमेश्वर अहाँके दऽ देने छथि ओहि बातके बुझि कऽ, ओहि बातके समझि कऽ परिशुद्ध जिंदगी जँ अहाँ जी रहल छी तहने अहाँ एहि बातके कऽ सकलहुँ हेँ। पहिल पत्रसक पोथी तकर 1 अध्याय आर ओकर 16 पदमे एहि बातक बतावल गेल अछि कि पवित्र वह छथि जिनका परमेश्वर पवित्र ठहरौने छथिन। अपना मनसँ जहाँ कहबै कि नहि पवित्र छथिन, हम पवित्र छी, से पवित्र नहि भऽ सकैछ। जिनका परमेश्वर पवित्र ठहरौने छथि वएह परिशुद्ध छथि, वएह पवित्र छथि आ वएह परमेश्वरके चहेता सेहो छथि। जिनका परमेश्वर परिशुद्ध नहि ठहरौने छनि एकर मतलब इएह भेलै कि हुनक विश्वास परिशुद्ध नहि छनि। श्रोता मित्र, कालजयी भावमे ओहि भागक लऽ कऽ जहन परमेश्वर जा रहल छथि अहाँके बात देखौने छथि। श्रोता मित्र, हम एहि आशामे छी कि आज हम एहिठाम मननके अंत करब। दोसर दिन पुनः अहाँसँ बातचीत हैत।